गे दाय गे दाय, केकरा घरमे शौचालय नहि होतै, केकरा घरमे नहि होतै से अपन मर्दबाके जे हम कहै छियै ये शौचालय बनबाउ शौचालय बनबाउ, तऽ सुनै नहि ही, सुनै नहि ही। आ सब दिन हमरा बाहर भीतर जाय पड़े, लाज लगैत रहैया। ई भरला साँझमे जा रहल छी, कतौ लोक वेद होतै तऽ केना हम बैठब उठब। गे दाय गे, इम्हर कोइ नहि बुझाइ, इएह गाछी तरफ चलि जाइ छी। बुझत अकेले आबैमे डरो भर लगैत रहै, केना के जाउ। राति बिरातिमे उठऽमे डरेसँ सुति रहैत रहै छी। बाहर भीतर जाइके मन करे तऽ डरेसँ सुति रहैत रहै छी हम कि रातिके कतऽ जाउ। आ से हमर मर्दाबा नहि सुनै है, कतबो कहै छी एगो शौचालय बनबा लू शौचालय बनबा लू, हम कनि कमे खायब लेकिन शौचालय बनबा लू, तऽ सुनै नहि है, सुनै नहि है। गे दाय गे दाय गे, घर दुआरे के अगर कोइ देख लो तऽ 10 गो गारिहे पड़तै, 10 गो गारिहे पड़तै। केना करू केना करू, ओतऽ बैठ रहल छी, बैठ रहल छी। कतबो जे कहै छी हम अपन मर्दाबाके, ओकरा जे कनिको बात समझमे आबि जेतै, जते बात कहै छी तते माथाके ऊपरसँ चलि जाइ है, कोनो फर्के नहि पड़ै कि मौगी की कहै है की नहि। हम लेकिन हम जिद कऽ कऽ धऽ देबै, अगर नहि बनेलकै शौचालय तऽ कभी रहतै अहाँ घरमे, रहतै अहाँ घरमे नहि, हम रहबै एहन घरमे। बड़ लेट भऽ गेलै आइ काम पर से अबैमे, लेट तऽ काज भेलै तहन लेट भऽ गेलै। बहुत साँझ पड़ि जा गुमसुम बैसल छी, की बात है ये? आ देखियौ देखियौ, अखन तक चूल्हो नहि फूकेलै हन। ये खाना कखनी बनतै? आय जा जा, दूगो चूड़ा भूजि के लाउ, हमरा नाश्ता पानी करे के है। भूखल दुखल एली हन, ओ तऽ काम में जे है कनि लेट भऽ गेलै, तें दुआरे एते साँझो पड़ि गेल कऽ, बुझली। जा, भूख लागल है कऽ, नाश्ता बना कऽ जाउ। दूगो चूड़ा भूजि कऽ प्याज डालि कऽ आ जे कच्चा मिरचाइ धऽ कऽ बढ़िआँ से भूजू। देखी कहलियै चूल्हा लग जाय लए तऽ घरमे किया घुसि गेल? जल्दी बनाउ। जा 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 जा, की भऽ गेलै? चलो पटी वाली, ये देखियौ देखियौ, बेहोश भऽ कऽ गिर गेलै चूल्हा लग। ये ये की होइए बुझियौ? तखनी खिना मुँह फुला कऽ बजल तऽ पुछलियै सब बात, आ से कुछो नहि बजलै। ऐ आ चूड़ा भुजला आबि गेलै चूल्ही लग। ये की भेल बाजू ना? ये का की केना दुना बेहोश भऽ गेलै? ये की होइ है? जेना बुझाइ हमरा बहुके कमजोरी भऽ गेल हन, कमजोरी भऽ गेल। उठ उठ, बाप रे बाप रे, देखियौ देखियौ। चलो चलो चौकी पर चलो, चलू चौकी पर। ताहि दुआरे कहलियै जे गुमसुम किया बैठल है ई दुहरी पर आँय? तऽ जे मन छलै तोरा कहिते नहि जे हमरा जे है मन खराब है। ऐ बुझियौ की भऽ गेलै से नहि जाइ। चलो पटी वाली, ये बौआ। चलू ना। बौआ। बाबू। बैसल छक बौआ, नाश्ता सब बनि गेलै? और की नाश्ता बनतै आ की खाना बनतै? हमहूँ अखने एलियै हन काम पर से। कनिया के देखै छै सुतल, की होइ छै? उएह ने कहि रहल छियै, कहलियै कन चूड़ा भूजू ग जाके, हमरा भूख लागल, नाश्ता बना। तबियत खराब छै की? हाँ। तऽ दवाइ आनि दीदी ने। एकाएक की चूल्हा लग गेलै हन चूड़ा भूजै लए आ बेहोश भऽ कऽ पड़ि रहलै। दवाइ नहि आनि दीदी? तऽ उएह जानकारी लेबै तब ने की होइए कहाँ होइए। चलो पटिवाली, हे ये करै छी। ये उठू ना। कनिया। ये चलो पटिवाली, चलो पटिवाली, ये बाबू बाबू। माथा झाके लगले बाबू। की आबि गेली तू? हाय माय गे, हमरा बुझाइ है। अच्छा, अच्छा, आबि भूत गेली। नहि भऽ देलकै आइ। बाबा, ये कतौ निकलल छलै? निकलल छै तऽ हम की जाने गेलियै हो, सारा पाठी वाली। आइ माय गे माय, ये ये छोरा पाठी वाली अथी बाबू, हमरा बुझाइ हमरा बहु के झट लागि गेल हन। तऽ हम देखै छियौ। आइ हम देखै छियौ ओहि बाबा के। बजा के लाबा, बजा के लाबा, चुआ लड़का काका के बजा के लाबा। ठीक छै, हम देखै छियौ। गिरी करे ओ। ठीक छै बाबा, हम बुझा देखै झाड़ छियौ। फूक जेतै, लाबा जल्दी बजा के। माय के my, ई की भऽ गेलै से नहि जाय। ये कहाँ गेल छलियै ये? देखियौ। चुनालाल बाबू। हाँ। एहन दिन राति छै, कनी गेलै चूल्हा लग। हाँ। केना ओंघरा गेलै से नहि के बुझियौ। बाप रे बाप। एकाएक ये की भऽ गेलै अचानक हमरा बहू के से? की भऽ जाइ है ककरा एकाएक की भऽ हँसी गेलै? रहू, हँसी रहू। हाय चुनालाल काका हौ, हम जल्दी आबऽ ना हौ, हमरा बहू के आघात धऽ लेलक हन हौ। My गे my, ई साँझ कऽ लऽ कतऽ तऽ गेल छलै से नहि जाय। लऽ तऽ गंगा जल कनि लऽ। अच्छा, तऽ लऽ तऽ। घर में गंगा जल हौ बाबू, घर में है, घर में। नहीं छोड़बा। आय। बड़ जोर आय। का है। आस्ते आस्ते रह, आस्ते ढलक रे। देखै छी पेना, पेना देखै छी, मारबो पेना सोझे ठा देबो। अथी अथी रे। बलगाड़ी देखबे, बलगाड़ी, बलगाड़ी देखबे, मारत मार सीधा कऽ देबो तोरा। अथी में लावा ना। की बुझ? ओ पहले ना प्लेट में। छोड़बी के हाँ? के छा के? नहीं छोड़बा। के छा? नहीं छोड़बा। बात बात रखने बात। बाप रे बाप, असली कोनो भूत उठल नहीं, असली भूत है। हाय, बात बात। आजा। ए छी सोचल ले पेटा लऽ लेबो हम अखन, अखन चल ले पेटा लऽ लेबो। बाज के छा ला दो। अब अखने हम एलियै काम पर से, अखने एलियै काम पर से आ कहलियै जे चूड़ा कनि भूजू, आ की अहिना खेला लगलै, बुझल हँ? तऽ ठीक से देखक। भाग, हट। हाँ, बकरा दे, बकरा, बकरा, बकरा दे। के छा, के छा? बात। हम छियै लाल काकी। लाल काकी? लाल काकी। हाय, तू तू ओकरा एना किया करै छी परेशानी? परेशानी के किया ने करियो? परेशानी कर। किया ने करियो? हाँ? जे की करबै? गाछी वृक्ष पर रहै छी हम, भरला साँझ में जाके वही लोग गंदगी फैलावे हो, सब दिन को ओते गंदगी फैलावे हो, तो हम केना छोड़ दियो, केना छोड़ दियो? गंदगी ला फैला। बौआ। बात ने बुझलियै काका, बात ने बुझलियै। हाँ। अरे, तोहर कन्या निकास बारी करे ला कतौ गेलो छलो? से तऽ हम नहि देखलियै का, हम तऽ अपने साँझ में एलियै हन गाम पर से। निकास बारी करे ला गेल छलो गाछी में। ओ। अब जे गाछ पर ई रहै है, तेहा गाछ के नीचा में ई निकास बारी के। बाप रे बाप, दैबा। अब तू है हो दैबा। कहीं हैं? सुन। गंदगी फैले तो है जाने का तो परेशान रे, जहां तहां तू सब गंदगी फैलावत रहै छी इनके। काका, अब तऽ जे है गलती कइए देलकै, अब केना उ जेथिन हिनका देह पर से विचार पर जे बात करियौ। अरे, उ तो चल जेबे करते, ओकरा तो हम 2 मिनट में बपलो हर छड़ा देबे, उ तो चल जेते। लेकिन तोरा सबके एको अथी विचार छौ? हाँ? तू सब घर में किया ना शौचालय बनबै छी? हाँ? जहां तहां जे गंदगी फैलाबै छी, नीक लागै छौ? काका, कतऽ से शौचालय बनबियै? आइ 400 500 रुपैआ रोज कमाइ छी, आइ हरदिए में तऽ काल्हि नूने में, परसू तेले में खर्चा भऽ जाइ, फेर एकर सिंगार पेटार होइ है, ए दवाई बीरो में सब में खर्चा भऽ जाइ है। ले भोग ना भोग, हम चलै छौ भोग। हे, हे, नहीं, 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 भोग ना भोग, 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 भोग। बात करै छै आय। देखा, भूत साथी लऽ रहलै हन। चुप चुप, तू की बुझै छी? आँय? अब ई बेचारी गलती कहिए देलकै तऽ तू एना किया करै छी? आँय? काका। एहि बेचारी के कोनो दोष छै? एक तऽ घरवाला सबके नहि दोष छै गे? आँय? अब हमरो दोष है तऽ ओहि गलती के हम स्वीकार करै छियै। अब आइ दिन के बाद हम निकास बारी के खातिर अपना बहू के बाहरा नहीं जाय देबै। हाँ। रौ बौआ घर में जे शौचालय रहतो ना तऽ कतौ कुछ नहीं हेतो बुझलिही अब कर्जो बिया आ घर के उठा कऽ घर के इज्जत घरे में रहतो से तऽ सहिए खुले कहै आम में छह। सोच करे के तोरा सबके अभ्यास भऽ गेल हौ सहिए कहै छह एहि बेर कर्जो बिया उठा कऽ हम जे है देख शौचालय बना सही लेब। सलामत ए बेचारी के छोड़ दीही इहे में तोहर गरीमत हो सही सलामत छोड़ दे एकरा जे पकड़लियो तऽ सबके पीछा पड़ि गेलै छोड़ दही छोड़ दही लेकिन जतऽ हम रहै छी ओतऽ गंदगी फैलाबै छी तऽ तोरा रोकै वाला कोई नहीं कहि दक ना आदमी के कोई बाद नहीं। में फैलेतै अब शौचालय में जेतै करबी ना रे घर के हाँ, हाँ, हाँ। घर शौचालय बने बाबू। हाँ बनेबै तू कुछ पैसा दे कुछ हमहूँ ठीक छै देबै का ठीक छै तो बाजी एतो हां बाजी एतो कह ना अतऽ मुँह से कही। कह ना मुँह से कह ना आब नहि फैलेबै गन्दा आब नहि फैलेबै गोर लागै छी। शौचालय बना लेबै अब छोड़ दियो छोड़ दियो चलो ठीक है छोड़ रहल छियो चलो लेकिन आइ के बाद देखलिए कहियो तो जिंदा नहीं छोड़बो जिंदा नहीं छोड़बो चल बोल जाए गंगा बोल जाए गंगा छोड़ दी छोड़ दियो चल पकड़ छोड़ दियो पकड़ उठा उठा बोल जाए गंगा जय गंगा आई के बाद नहीं ना का दे में प्रवेश कर भी नहीं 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 सत्य ना सत्य सत्य के धर्म पर चल है तू सत्य के धर्म पर चल है चल हट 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 भाग चलि गेलै जेते नहीं उठा उठा अपना कन्या को घरो उठा। के बांधि दीहक उठा जे पहिले। दोबारा ओ भूत नहीं प्रवेश करे हमरा घर में अरे बेचारी के दांती लागले पहले छोड़ा ना हैया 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 छुआ रहल है छुआ रहल है खून चूसने जाय छले खून चूसने जाय छले उठ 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 ना उठ ना दांती छोड़ा ना रे पहले बुझियो बुझियो उठ उठ धरबा धरबा खा की सबक सिखली हाँ काका सबक सीख गेलियै हम आइ दिन के बाद एहन बात होबे नहीं करतै आइ हमरा पता लगै है जे बाहरा में शौच करे के बाद की की घटना घटे है हाँ ताहि दुआरे हम घर में शौचालय बनेबै कर्जो बियाम उठा कऽ आइ दिन के बाद अहाँ जे बाहर भीतर कतौ नहीं जायब बुझलियै? यो भले भले तू नूने रोटी किया ने खो लेकिन सबसे पहले जरूरी कथी छै तो शौचालय घर में सही बात सही बात रोज शौचालय रहतो ना तो घर के इज्जत घरे में रहतो खुले आम में सोच करे के कखनो आदत नहीं रहतो तो से तऽ सहिए कहै छ आ सहिए खुले कहै आम में सोच करे जाइ छी आँय आइ साँझ हो तऽ साँझ के चलि जाइ छी आँय भेलो ना साँझ के गेलो तऽ भेलो ना घटना छ। घटना भेलै नहि आ तऽ भिनसर के जाइत हेबी तऽ मर्द पुरुष कहाँ कतऽ हेतै उ देखैत हेतै आँय? ई बात सही कहै अपन छथिन। इज्जत के अपने धैर्य बहुत सारा बात है काका बहुत सारा बात है लेकिन आ गंदगी अपने आप आदमी के सोचे के आ चाही ऊपर से और गंदगी फैला फैलेला से तरह तरह के बीमारी से उपजे है तो ओहि आर के लिए अपने लोग के सोचे के चाही सही बात बुझले जा बहुत बहुत धन्यवाद हम तऽ जाइए रहल हमरा छी बहू के तू गुनालाल बचेला हाँ जा रहल छी हम ठीक छै सोचि लेब आइ के बाद एहन बात नहि हेबाक चाही बुझलियै अहाँके अझट लागि गेल छै अझट ओ कक्का के बजा के अहाँके झाड़ फूक करबेलहुँ हन तब अहाँ सही भेलियै अहाँके तऽ 20 दिन कहै छै ने कि घरमे शौचालय बनाउ आँय ताहि दुआरे हम कहि देलियै हुनका जे कर्जो बियाम उठा कऽ हम शौचालय बनवा लेबै बुझली आब आइ दिनके बाद अहाँ बाहर नहि जायब कतहु बाड़ी झाड़ीमे आ गाछी वृक्षीमे बुझली देखलियै सस्क्राइब बाबू अपने सब देखलियै आँय कते बड़का घटना घटि गेलै बाड़ी झाड़ी आ गाछी वृक्षीमे जाके वजहसँ ई बात भऽ गेलै हूँ कखनो जे हइ शौच करै लए जाइ छी तऽ अपन सबसँ पहिले घरमे शौचालय बनबाउ तकर बाद जाकऽ ओहिमे शौच करू ई नहि कि कतहु जइयौ रोड सड़क पर आ गाछी वृक्षीमे खेत पथारमे जाकऽ जे झाड़ा फिर दियौ एँ देखलियै केहन बड़ा घटना भऽ गेलै अहिना अहूँ सबके सङ्गे भऽ जायत ताहि दुआरे शौचालय कोइ हालतमे जाकऽ बनाउ आ घरेमे जे हइ शौच करू